देख सकै छी कि पहिले लोक कहै छल कि गायत्री मंदिर तोड़ऽ पड़तै, लेकिन मंदिर तोड़ऽ नहि पड़तै। लेकिन जे गायत्री मंदिर तोड़ऽ के बात कहै छलै से अहाँ देख सकै छी एकदम सटा कऽ बोर भऽ रहल अइ, लेकिन मंदिर अभी सुरक्षित है। ओहिके ऊपरमे जे पड़तै परत, ई तऽ निचका पिलर है, लेकिन एहिसँ ऊपर जे परत पड़तै तऽ ओकर चौड़ाइ किछु ज्यादा हेतै, तऽ भऽ सकैए जे अगिलका जे किछु मुहरा है ओकरा ढाहऽ पड़े या नहि तऽ फेर ऊपरसँ निकलि जाए, सेहो भऽ सकैए। तऽ गायत्री मंदिरके सटि कऽ ओवरब्रिज निकलि जायत। एनहर जे है से देख सकै छियै बोरके काम भऽ रहल अइ जयनगर ओवरब्रिजके लेल। बोरके गहराइ 40 मीटर जमीनके नीचाँमे रहैए आ 40 मीटर जमीनके नीचाँमे बोर कऽ कऽ ई सरिया सब जे देखै छियै बनल लोहाके, ई सरिया सब ओहिमे ठाढ़ कयल जाइए, अन्दर तक दैए 40 मीटर तक। वास्तवमे काम तऽ मजबूतीसँ होइए। अगर 40 मीटर भऽ गेलै तऽ लगभग 130 फीट जमीनके नीचाँसँ, तऽ काम तऽ मजबूतीसँ होइए। आब देखऽवला बात अइ कते दिनमे ई ओवरब्रिज बनि कऽ तैयार भऽ जाइए।